देखलो 15,000 के कमाल। आब तू बाबू बोले गेलै मामा आबि रहल छै, मामा आबै छै तऽ ओकरा बिस्कुट मंगेलकै। हम बेटा मेरा भुखला, मामा खिलेतै बिस्कुट। अरे भैया, हमरो बिस्कुट खिलबो ने, कल्ले खा रहल छै। देखबा, एगो बिस्कुटे छै। तऽ एगो दान हमरो मम्मा ने लाबै छलै बिस्कुट, तोरा कल्ले खा छौ हमरो। मामा नु लग एगो तोरे मम्मा लाल छौ, हमरो मम्मा के दो बिस्कुट हमरो दो। मामा नु लग हमरो के बिस्कुट दाया, एगो तोरे बाबू के, हमरो बाबू के दाया बिस्कुट। चल ना। नहीं चल दा बिस्कुट हमरा। बिस्कुट सही पहले बोल, बाकी तो मत चल यहाँ का बाबू का बा तोरा आर बैगन तू केना कर की कहना बाबू का बा कब हम बाबू के बिस्कुट दा हमरो ने ते। दू पैकेट बिस्कुट न लके एगो खेबे हम। ना। केना कर मुंह कर उठाओ अपन, उठाओ उठाओ लाओ। अले कनी को काट और बेटी तो छोड़ो, धीरे कर मुंह काट निकल ला तोरा। कल को कल को मुंह हम सब फेल मत। तोरा बिस्कुट तो ही कथी कर निकल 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 ना। तोरा कनी को कलर यो काटे ला। भैया खा दा। सब ले ले छे मुंह हम सब ले ले छे। कनी को काट सब करे कर हां बैगन छो बिस्कुट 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 बैगन छो। ना लचले मम्मा बिस्कुट सब यहाँ खा गेल, हमरा के मांगलिए तऽ नहि देलकै। बिस्कुट हम चलिए कब हम बाबू चलिए। मारिए बैगन मारी दो देखबा। देखबा। लूसी, हले खो खो खो। लूसी तो कहने गेलो छै। लूसी, हले खो खो। जानै छी या नहि खेतै भेगन छौ हमरो बेटा। एकरा दूध ले नरिया धो किलो पीबी कहाँ गुम हो गेलो छै, पते नहि लागि रहलो छै। एतना दोगला छै। ले खो खो, हले खो खो। लूसी खो, हले खो खो। लूसी, मारी देबै गए ओकरा, मारी देबै भेगन छौ। तोरो हिस्सा दूध खेने छै ने तो खो। रुसलो छै केना खो ना। अच्छा ले, तोरा दूध आनि के देबो ना के माँ। भारी फेरा छै, पकड़ैते ने ओकरा कुही देबै, कुही देबै। खो तो, नहि रुसियो लूसी, नहि रुसियो। ले खो। उठ, माथा तू करे गो बाबू। हाँ। बिस्कुट मामा देना लोग खा लेल, ऊपर से दूध पी ले छौ, हमरा मारबो केलकै, हम मांगलियै हम तो। हमरा दूध पीला छियै बाबू खन्ना बाबा माथा। कना करि रहलो छै हमरा सामने? देखा भाई बिल्ली हमरा। हो बाबू, हो बाबू, बिलैया के दूध रखने रही तो कहना पीला, बताओ। भूख लागलो रे पिलियो तो जानवर के पिलेबो बेटा मरी जा भूखलो। जानवर मार खा छी। बता तोरा आबिर छौ मामा, ओकरा से तऽ मामियो आबै छौ। सब खाइ ले पहिने ओकरा की देबै खाइ अल्लू मारते मारते नहीं खेलै पनीर खा लिया ओकरा देबै रख जो गैया माथे उजल लगे जो निकम्मा बनलो छै। जो आबै छै मामा मामी ओकरा देखे जो मारते मारते तू होली करी दिमाग। हे सुन मामा मामी आबि रहलो छौ, ओकरा साथ तुम उल्टा पुल्टा नहीं करबे, पहली बार आबि रहलो छै, समझ में अइलो? नहीं तो ए मामा आबै छै, मामा मामी बाबू के लागि गेलो छै, एगो कुटुम नहि आबै छै, तल्लाक लागि गेलो छै। पहिने बिस्कुट मंगा के रखले छै, आ पता नहि कहिनो मम्मी छै ने छै, रौदामे हालत खराब करवा देलकै। मामू चढ़ी जेतौ ना गरिया, सब ममुए निकली जेतौ। साइकिल छिकै आँय, थोकचे भेजमे उड़िए जेबै आ घूम आबि जाइ छै। मम्मू अइलो रहियो ना दारल हम्मे, बाबू कहलकै हमरा दारल दवाई पीचा जे भाई बेटी जो। चलो मम्मू वहाँ दुआरी पर लगबो, मम्मी के उतारै छी। उतरो कथी ले उतरतै, कथी ले उतरतै? मम्मी के ले जेबै बुलै ले, देखै ले घर दुआर। ई दा बैग दा, चलो वहाँ लगबो दुआरी पर। चलो मम्मी पूरा गोसाइए जाइ छै ना मम्मी? ओकरा गोसेला से की होतै, हम थोड़ी छै। हाँ नंगटा बेटी चोरना तन आजकल के बच्चो भी भारी दोगला होइ छै। कने मम्मी गधे रास्ता में उतारी लेलकै बेटी चोरना तन। चोर मूड खराब। जीजाजी प्रणाम। खुश रहो खुश रहो, आब हम कोनो दिक्कत तऽ नहि रहलहुँ। अकेले अयलो, सरोजनी कहाँ रहि गेलहुँ? छोड़बाक भेजने रहियो, कोनो दिक्कत हलो? ओ छोड़बाक नहि भेजने रहो। हाँ। आबो जन दुनो मम्मी भेगना हूँ नशा दे रास्ता में उतारी ले। आब आब बैठो आब। बतबो जीजाजी 15,000 में गड़ी लेने छियै आ छोड़बा गड़ी के आगू में आबि गेलो रे। 15,000 के गड़ी छै, चढ़ी जतियै दे हम तो ओकरा थोपचा भेजतियै, भोटी तोटी सब बाहर भेजतियै। 15,000 के गड़ी। आ तुरी अबे एलो कहाँ छौ? देखो मम्मी यहाँ तोरा कोई तकलीफ नहीं होते, की बुझलो? तोरा रहला पे तकलीफ जीवन में नहीं मम्मी, जीवन में नहीं। सुनलो जीजाजी 15,000 में गड़ी लेने छियै, छोड़बा के गुर्दा उर्दा सब बाहर निकली जेतौ, नहीं टकरा जेतियै हम तऽ। तोरे वाला ई बेटी चौदह छौड़ा मिनी बैग लटकेना आबि रहलो छै, लागै छै देखन से देखन से जीजाजी छोड़बाक रहस बैगन चोद एक तरह से हमरा उतरबा लखनिया कनियन के हमरा न लूर रहे, हम लेके दिए हम 15,000 में गरिया जे खरीदना छै ले जा। 15,000 15,000 लागै छै फॉर्च्यूनर खरीद लेना छै। हाँ बैठो नाश्ता व्यवस्था करे के आबै छु, कहने कि तो 15,000 के गरिस नहीं लो छो। लागे जे 15,000 के जो बाइक से लो छे जीजाजी तलमला आ गेलो छे, नाश्ता बनबाबै ले गेलो छे। बतबो मम्मी मोमो कतनो लेलो रे, तो देखन सुंदर केनो तो ओकरा से बियाह करी लो। एकरा कंडा पिनो ओकरा कुछ लूर छै? अरे ओकरा बकलोल छै एकदम त, नै पजामा पिन्हे, पेबा पजामा पिन्हे छै, जींस नै पिन्हे छै, शर्ट पिन्हे छै। अरे टोटल चीज होते मम्मी, चलो हम मोमो चलो, बस तो छो ना। अरे बाबू बाबू मम्मी आइला। अच्छा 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 ए अरे उन्ने मामू इलो तोरा कोदा नहीं झलकलो? ई भेगा चोद लटके ना छा बैग ई जतरा तोरा ए गे चोद पता नहीं बड़का हिस्सा में की हो जाए छे जोर जलानी देखते रो नियत खराब हो जाए छे मम्मी छै का मम्मी के छोड़ दिया ना बच्चा छै। अरे ओकरा साथ जा रहल छौ बेटी नाश्ता पानी व्यवस्था करी हम अनि टाइम मामू के साथ हम रहे कखनो जब देखलियो मामी के साथ हम तोरा खराब रहे। यहाँ दिल्ली वाली सरोजनी के सरोजनी तो बड़ा मस्त है लेकिन बड़का छोड़बे डिस्टर्ब कर दिल के भरपूर मजा मिलती है। बुझो यहाँ कते दिनक बाद एलिए 17 साल के बाद एलिए। उ छोड़बा जे तोरा भगना जे गेल न ले उ छोड़बा के छठी छिल्ला में लड़िए वही एकरे अइलाक बाद अखनी तोरा से जाइए यहाँ। वो जीजाजी कते प्रेशर करते करते अइलिए अभी की बुझलो। खैर एलिए 15 साल के बाद लेकिन 15,000 के बाइक लए के लिए की चुप करो। 15,000 के बाइक करे छै सेकेंड हैंड लए लेलो छै ढिंढोरा पिटलो फुरे छै। 15,000 के बाइक बाइक नहीं अइले। अपनो खंदन में रहे के रहे गरिया लेकिन हमें 15,000 के गरिया बच्चा रहे न छियै। हमरे बाप के पैसा देला गाड़ी तो चढ़े छो न तोरा औकात नहीं रहन चढ़े। पानी पिया कुटुम पानी पिया कुटुम पिया फिल्टर वाला पानी छे फिल्टर वाला। जोनी रहलो छी हमरो आब रे यहाँ इज्जत कइने और लचे ज्यादा। 15,000 के गरिया से नहीं लचिए बुझलो। देखलो 15,000 के कमाल। कोने पिबो ना मचलिए कोले पी लेबे। जा जा धोइ लियो तो पानी होते जाबे दो। जानै छै जीजाजी हां कनियन के जे साड़ी देखलो हां भाई चोद के लेस करी के 350 मिलो जे साड़ी जना बोले लागे छै 3.5 लाख बोलते। आरू त नहीं जानलो ना नथिया जे लेना यान। हां हां बहिन चोद ओकरा तो 15 टका कहि देलो रे 2 टका में लेने छियै नोट लगे छौ। जानै छै जीजाजी ई सब संभव भेलै कि 15,000 के गरिया जे लेलिए। ए लेकिन जानै छौ कुटुम सरोज छौ 1 नंबर छमिया। मम्मी तो मम्मी ने कहाँ जा रहलो छो? तोरे जा रहियन खोजैला। पानी नहीं दिलखौ तोरा कोई पानी पियो। अरे मम्मी जानै छौ एक बात बोला। जब से तोरा दिल्ली वाला फोटो वायरल होलो न हमरा मोबाइल पे हमे जानै छौ उ फोटो देखी फिदा। आ टेंशन नहीं ला मम्मी मोमू के टेर नहीं चलल देबै। और मम्मी हम मन लागै छौ कि नहीं? तोड़ हबो तो मन नहीं लागै। अरे चलन तनटा उन्ने बात करै छी जानै छौ। अरे बाबू जे आँख मारलखौ ने तोरा हमरो हालत खराब समझलो मम्मी। ओकरा में तब पावर कहाँ से छै जब तक तोरा में छै। टावर की छै हमरा पास टावर। सुनो ने मामू और हमरा बाबू गप करी रहलो छै अपनो दुनो गप करबै और सीधा के छियौन अपनो दुनो यहाँ से निकलो सावन के सोमवारी में होगा। की मम्मी चलो चलो। ओ एकरा लग भागी रहलो छै रुक जा चिरवा पक्का कहबै। देखो कुटुम हां अबरी ठीके ठाक कारोबार चली रहलो छौ। अबर यो 2.5 बीघा लगबै न छौ धान। हां केना छौ अबरी इनकर फसल केना छौ? बहुत अच्छा छौ। मकई सब केना रहलो रहे? सब ठीके ठाक। सुनलियै अब की बार बड़ा भाव ओकरो टॉप रहे मकई का। हां ऊपर हमें करे। ओ बड़का